नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एम्स के साइट पर छी और पाछा में देख रहल छियै जे बाउंड्री वॉल के काज चलि रहल छै। हालांकि पछिलो बेर जे हमरा सब एहिठाम आयल रही तऽ इएह काज चलि रहल छलैए और बस वएह एहि जगह पर आबि कऽ ई लागि रहल अइ जे काज भऽ रहल छै कि खाना पूर्ति भऽ रहल छै। एखन जे छै प्रचण्ड रौदी भऽ गेल छै आओर जाहि जगहपर हमरा सब ठाढ़ छी, एहि जगहके कहियो हमसब पानिके नैहर कहै छलियै। एहि रास्ता दऽ कऽ अगर अहाँ सब जाइत हैब बाढ़िके समयमे तऽ ई पूरा समुद्र लागि रहल छलै या लगैत छलैए। एहिठामसँ 3 किलोमीटर, 4 किलोमीटर, 5 किलोमीटर जतेक दूर तक अहाँके दृष्टिगोचर होइत पूरा जलमग्न रहै छलैए दुनू साइड। लेकिन एखन किछु सालसँ एहिठाम सुखाड़ छै आओर ई जे घोषणा भेलै, शिलान्यास भेलाके बाद एहिठाम जगहके टेंडर होइत छै बाउंड्री वॉलके, आओर ताहिके बाद जे काज जे तेजीमे चलि रहल छै ओहिमे हमरा लागि रहल अइ जे बस ई खाना पूर्ति मात्र कयल जा रहल छै। नहि तऽ 2 महीनामे अगर इच्छा शक्ति रहै तऽ पूरा एहि जगहके घेर घारि कऽ पूरा कमसँ कम अपन जे चौहद्दी छै से कायम भऽ सकै छलैए। लेकिन जतेक दूर पछिला बेर देखेने रही ताहिसँ कोनो बहुत बेसी काज नहि भेलैए। हँ, ई जरूर छै जे प्रोटोकॉलके नामपर झूठे जे छै से अलग अलग तरहक चीज जे छै से भऽ जाइत छै। एहिठाम अहाँ देखबै जे एहिसँ पहिले एकटा मिक्सचर मशीन जे छै से चलै छलैए, लेकिन जखने हमरा सभक कैमरा जे छै से जे कैमरा देखलकै तऽ ताहिके बाद ओ मशीनवला आबिकऽ एहिठुनका गार्डके कहै छै जे कैमरा वीडियो शूट कयल जा रहल अइ, आओर ताहिके बाद ओ मिक्सर गाड़ी जे छै से अन्दर चलि जा रहल छै, चलि गेलै। ताहिके बाद गार्ड आबि कऽ एहिठाम जे यहाँ पे रोक है, ये है, तऽ ई पता नहि पछिलो बेर एहन तरहक बात भेल छलै आओर इहो बेर जे छै से ईसब एकटा फालतूके नौटंकी जे छै। आओर एम्सके जाहि तरहसँ काज चलि रहल छै ई हमरा लागि रहल अइ जे बस खाना पूर्ति मात्र भऽ रहल छै, नहि तऽ जतेक समय भेट रहल छै, मौसम जतेक सङ्ग दऽ रहल छै, आगाँ इलेक्शन छै, आओर जँ द्रुत गतिसँ एहिठाम काज कयल जैतै तऽ निश्चित रूपसँ एखन तक एकर बहुत रास कायाकल्प भऽ गेल रहितै। ठीक छै, एखन कोनो हम सहयोगी कहबनि जे एक रत्ती चीजके कने आओर घुमा फिरा कऽ देखाबथि। अगर एकर स्ट्रक्चर अगर मानि लिअ ठाढ़ नहियो भेल रहितै तऽ बाउंड्री वॉलके अगर मात्र बात करी तऽ पूरा अपन क्षेत्रफल, अपन जे एरिया छै ओहि एरियाके जरूर कायम कऽ लेल गेल रहितै, आओर तकरा बाद जे एकर दोसर चरणके जे काज सब छै ओ ओहि जगहपर ओहि चीज सबके जे छै से आगाँ हमसब बढ़ैत देख सकै छलियै। कारण एहि दुआरे जे एखन एम्सके जे वर्तमान प्रारूप छै ओहि प्रारूपके जे छै से हमरा सब एकटा अलग रूपे देख सकैत छलियै। हँ, पहिलेके जे चीज छलै ओ ई रहै जे एकरा माटि भरिकऽ लगभग 25-30 फीट माटि भरिकऽ एकरा ऊपर आनिकऽ ताहिके बाद काज होइतै। लेकिन तकरा बाद जे छै से नया पैटर्नमे एकरा ई भेलै जे एकरा शहर जमीनेपर सँ जे छै से चीजके उठायल जाय, एहिपरसँ जे छै से पाइलिंग कऽ कऽ चीजके ऊपर लऽ कऽ जायल जाय, आओर तकरा बाद जे छै से फेर एहिठाम चीजके ऊपर आनल जाय, लेवलमे आनल जाय, आओर तकरा बाद एहिठामसँ जे छै से काज शुरू होइ। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से जे काज चलि रहल छै ओ काज अपने सब देखिए रहल छियै, आओर कतेक तेजीसँ काज भऽ रहल छै सेहो अहाँ सब देख रहल छियै। लेकिन 2015-16के बजटमे जे छै से ई एम्स अबैत छै, आओर ओकरा बाद जे छै से एखन तक आब 2025 भऽ रहल छै। एहिके सङ्गे सङ्गे जे एम्स छै ओ एम्स सब चालू भऽ गेलै, चाहे गोरखपुरके बात करी, चाहे देवघरके बात करी, आओर निश्चित रूपसँ जे छै से ओ सब बहुत आगाँ भऽ गेल छै। प्रोजेक्ट जे छै से बहुत पाछाँ भेलै, लेकिन तकरा बावजूदो जे छै से चीजके हमसब ओहि अनुरूपे जे छै से काज होइत नहि देख पाबि रहल छियै। लेकिन तथापि जे छै से ई जहिना 10 सालसँ हमरा सब आसपर टिकल छी तहिना एखनो ई आस कयल जाय जे भऽ सकैत छै आइ नहि काल्हि, काल्हि नहि परसू, परसू नहि तरसू, कहियो जे छै से ई काज हेतै आओर ताहिके बाद जे छै से चीज आगाँ बढ़तै। हालाँकि ई हमरा समझमे नहि आबि रहल अइ जे जखन काज भऽ रहल छै तखन एहिके वीडियोग्राफी किया मना कयल जा रहल छै। जँ कैमरा देख रहल छै एहिठाम साइटपर तऽ फेर मिक्सर मशीन किया चलि जाइ छै, लोक सबमे कौतूहलता किया भऽ रहल छै से हमरा समझमे नहि आबि रहल अइ। आओर बेर बेर ई चीज जे छै से आगाँ आबिकऽ पुछनाइ जे किया वीडियो बना रहल छी, नहि बना रहल छी, ई सब चीज कनेक जे छै से पता नहि बहुत रास सवाल प्रश्न चिन्ह जरूर ठाढ़ कऽ रहल अइ। आओर बस जे वस्तु स्थिति छै अपने सब लगातार लिख रहल छी जे दरभंगा एम्सके की स्थिति छै, तऽ ओहि एम्सके एखन जे स्वरूप छै ओ केहन स्वरूप छै, की स्वरूप छै, तऽ इएह स्वरूप एहि एम्सके छै आओर इएह अपडेट अइ। अपडेटके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। जे सम्बन्धित लोकसभ छथि तिनका सभसँ जे छै से ई बात सेहो रखबनि जे आखिर एतेक डिले किए भऽ रहल छै जखन सब किछु भऽ गेल छै। आओर तकरा बाद जे छै से अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। एखुनका फिलहाल जे अपडेट अइ से इएह अपडेट अइ। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।